लेकिन भले बहिन के सारा बच्चा ओ लवड़ा। आज बड़ा मजा आ रहा रे। अरे के बोले छे? एक लाख के तमाम नाचा जा धान। ए भाई बुढ़वा पागल उगा लगलो छै की? पानी एले हम बोलिए तभी ना बाहर के ना आबि गेलै। मतलब पनियो ना करे। घाटा नहीं लगे यहाँ तोरा ज्वर तो अबे गिरता है। वही तो घाटा तक ना बुझाय जे बेसिए। बोल मैं बेसी घाटा जो छे। बड़े ये दिन कर ले। धनमा बहिन चो पनिया आर खदवा देतिए रे। हैं? चलो न त खदवा देतिए साला, लेकिन झरबा कहाँ पर आइ जे भगवान में? खाद लगे यहाँ के देखो बेरी बेरी सोचे छै कि पड़िए झर, लेकिन भगवानो ने छै कि आबै छै देखी लै छै किसान सब खेत पहिले बस चली चली गेलै। जाइ छै। अरे कते बढ़िया बढ़िया मुरेठा घड़ी उड़ी सब कुछ बनि छै। रे रे लो लिए ई देबै खाद खेत में। बोतल देले रहियो की करना है त कनी गेलै दिमाग बोतलवा धर ले लियो गाते के में घर त आ सब गेलो चुबी आ पैसो चल गेलो बहिन तब। क्या कम देले रे? क्या कम देले तो? 800 में आय तोरा देलको ठकी लेलको फुटलो बोतल बोतल चलो की रे। हां बहिन जी। ए साला ई सील तिल टूटलो। अरे साला नहीं बुझले। ई जे जो ना मोटी भरी देललो ठीक ना। अरे यहाँ पीलना तो सरवा। हां माई के अब अगरा की करबा चल पैसवा आब तो दमा अपनो खता से ना ई दोनों मिली पीबी ले। हां पैसा यही दोनों देता। अरे नहीं नहीं देखा जे कि गोली और ना फेंकी गया। अच्छा छोड़ दारू तारू ने आज न नहीं रे। आज कहां न लजबे तो देखै ना खड़गपुर में छै बहुत भीड़ रहे लोग 800 रुपया बोरा दे तो कनिया। अरे मार के रहे जे कबूला मुरी तुरी फाड़े पड़े छै काकू के मुरी ले गाड़ फाड़े पर ये गाड़। हो नहीं गार्ड हमें हाँ, एक दिन गाड़। गेलियै इनके खूब मार मारला ना मुर की होला? गाड़ फाड़े पड़े जे गाड़ नहीं मिले जे खाद में। आई छै हाय आउच के की रे बुलाओ के बुलाओ दम। अरे खोटा के दिल माजे खोटा है जोर पर आई घर पर आबै छै। खोटा महाराज के महाराज नहीं मारबा नहीं मारबा महाराज के खोटा महाराज बम बना के नहीं मारनो छै। तो तो मराई भी नहीं मरी। हाँ की करे में छोरे हैं तब की कर मैं कहाँ ना मैं खदबा खादवा तो चलो बोलाओ खेल लन बे रहो कि मार उर करी का सबका मगर तरह फाड़ी के न चल हम सब टूट में जाला। चालीस मिले छै खाद ताड़ी और मिले है। बैजलपुर में मिले जाए। बैजलपुर में मोर पर मिले छै। बैजलपुर मोर पर। ए ओकरा बिसुनदेव अथी नै जो हां आय हां जे एक नाम ले वो आरो जने छै मीरा। हां बिसुनदेव तो सने विनोद विनोद ठाकुर। विनोद ठाकुर ने विनोद साव ओकरा के झाल मुड़ी मिले जाए खाद में। चला ये झाल मुड़ी का हमर ये सब बात बोले छै। हमर वहाँ खाद साला झाल मुड़ी खाए बात करे छै। पहले खाइल मारने कर वो ने कहलिए हम पहले पहले कहलिए खाइल से तब जति खाद हमें लागो। ओहो वाह बेटा वाह मारने के दिमाग तेरा बढ़िया जो वाह नहीं लगा वाह मर जाए जाए लेकिन खाए नहीं जाए। घर जाए जाए लेकिन खाए नहीं जाए। सही ये बोले हाँ, विचार वाह। देख लीजिए मेरा शायर यही है। बहुत बढ़िया बहुत बढ़िया। ये पी रहे भाई रही क्या देख रहा है? अरे दरुआ पी ले ना लुड़किए जो उधर को कम होने दे तो जो टूरिस्ट में निकाल होने पर पहले पर यार पानी से तो टूरिस्ट में तो लुड़किए जो उधर चल रही तो कोई जाना जाए नाली कत्ते गए रह जाए 125 फीट गए रह जाए 125 नहीं उपछे उपछबा उपछा पारबै हम रे ए बोतू काटबै की पकड़ पकड़ पटवा लाल पीला हला के बकरी तेरा लाल बकरी नील बकरी बकरी नील गाय नील गाय। आओ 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 बकरी तक चला जा काटा वाला बकरी कोई नहीं धान पे सब की धान के उपजा कम होलो जे धान में नहीं बुललो कर कोई नहीं बुललो कर जकरा जकरा बढ़िया बकरी देखिए अरे बकरी अरे अरे धान नहीं चरो दोस्त। नहीं काटिंग फेंकी दो बकरी काटी फेंकबो नहीं खेबो धीरे धीरे एक गो रोज कोइयाम रख दियो बे कोइयाम कोइयाम निकाली का तू दो पीस के खइबो। अचार अचार हमरा नहीं करना या या एते हे तू तनु मारबो हमरा मिले की भैया। नहीं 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 तो लड़ता रे नहीं लगी ले तो खाद मुरिया खाद खाद के बाद सोच ले तो सब झपट्टा करी ए एकरा रतवा नहीं है मिल लिए या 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 एक दारू एक दारू जेबा न बिहारे घुमै ली चल सब खेत जेबे एकरा सब अपनो दोनों खेत जगह घूमे चलो भैया सब तकिल बे अपनो खेत एरिया की रंग का से सगर झूरी लेना छै देखी लेना छै जोत के घरौ देखी लेबै एकरा में गुलते या के कोई घास या कोई बकरी ने ना मगज के साथ साथ। हां ठीक छै ठीक छै के के फरमाए ई बात पर राजी छै कि नहीं? के के राजी छै? हाथ उठा। आर उतना मोटो ने बांस लगिया बांस ए भैया हां ए कौन फरमाए हम गंगा नहीं परमा तवा हम गंगा। ओ नो मतलब ई बुझिला बे रे बात हम समझी रहल छिया। हां देखी बांस रख ले जो बांस चल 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 आगू चल तो बहुत कुछ भागे नहीं चल आगू बढ़िया चल चल आगू चल आगू चल पनिया हम नहीं पिएगा। लगे तो भगवान जी बच्चे ए भैया भगवान ने देरी और ना धर्म क्या को बात चल चल गाला पर दबा दबा हां ए भैया दस लो दस रहे कि ना माल के क्या लो 10 रुपया था गांव ये मजा आवे छै लेकिन भला थारा बच्चा ओ लवड़ा ओ नो बड़ा मजा आ रहा रे। अरे क्या बोले हां एक लाख के तमाम नाचा जा धान ए भाई बुढ़वा पाना लुगा नहीं बजे की ए पहले खेत निकला पहले खेत आई तो की करी है चलावन दा ई तो साइकिल के तो चला जाए पहले इमा साइकिल या इधर ही आ यार ई मां गा चल चल जल्दी वहां से हटो इधर रख रख पहले जो है रे रोड अप तला लगा के पहले पहले तो हिसाब बताओ जो साइकिल उठा ए हो साइकिलिया छोड़ी ला हिसाब बताओ हमर तुम्हारा कहां जाए साइकिल छोड़ा न कर दिया साइकिल जोन तुम साइकिल छोड़ साइकिल ले जा हिसाब बताओ आए खेता में है साइकिल ओकरा ओकरा पकड़ो पकड़ो ओकरा वही हट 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 चल ले जो हट साइकिल हम लग जा छोड़ छोड़ ले छोड़ गद्दा चल ले ले ई हमर जान हरे जान हरे जान अपन साहब देखो तो अभी तक नहीं साइकिल लग अपनो खेतों में जाय छै चल धरो नहीं चुता हां ले ले हां मुझे चल जान ओकरा बाद ओकरो सबक हिसाब लगाओ बुझा ये धान का सोना सोना के सोना अबरी झोर में अरे एकरा पकड़ लग चल आज 5 लाख रुपया पहुंच लागे नहीं हमरा धान में चल रोड चल लग यहां पहले तो चल हिसाब तो रख बोलना चल छोड़ी दा हमरा हो ए बड़ा बढ़िया पकड़ी लग चल चल ना एकरा मार लिख ले जा काटबे एकरा हमरा छोड़ी दा तोरा छोड़ी को तो चलना पड़े आई तोरा मत छोड़ी के पड़ गया बाधा गलती कई जाऊन रे अरे भाई ई साइकिल जरूर फागिल रे केना रे साला बुढ़वा केना ले घुमै ले त मोटर तोड़ी देबै साइकिल। बुढ़वा जे टायर एकदम मजबूत छै बुढ़वा, ठीक ना? धोती धोती उठा जल्दी चल। धोती भी फाड़ना छै। सुन सुन इधर से देख ना दे हमरा हाथ की करे ना साइकिल लगाना जाए साइकिल से। साइकिल से जाए कहाँ जाए? दिमाग थोड़ा साइकिल ससुराल ससुराल तो माथा लग जाए। ए भैया ए देखो हाथ करना दहेजो मिलल छै, ठीक ना? दहेजो में एकरा मिलल छै साइकिल। दहेजो हम कथी लग जाए ना? चक्का नहीं खिएते हम टायर टायर रोडवा पे चले जाए कि उधर चले गए तो ए कनो चले जा। हां अरे लवा दारू नहीं बहन छोड़ छोड़ हमर धन्नो को छोड़ दे रे, धन्नो को रे धन्नो धन्नो तने मांग लेगी रे धन्नो। ए रुक ना पहले तो एकरा पे नहीं चला जाए। एकरा टायर खियासते एगो टायर बेच देम ना तो 10 बीघा खरीदास तो जमीन पे 10 बीघा खरीदा तो जो तब 20 बीघा कर दिल बेची का। अरे धन्नो को दे रे तो एरा मार। हां बहुत बोले छै और ज्यादा बोले और ज्यादा ये बोल लो जाय छै मार ना झोटी खोल। इधर तुम साला नहीं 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 नहीं। हाय गाइस, आप लोगों को कैसा वीडियो लगा प्लीज आप लोग बताइएगा, जरूर कमेंट में बताइएगा। एक लाइक एक सब्सक्राइब जरूर कर लीजिएगा दोस्त, और शेयर भी कीजिएगा दोस्त। Thank you दोस्त, नेक्स्ट वीडियो के लिए मिलते हैं, बाय।